आमके गाछी पोतैवला लै हइ, कटहर सब पोताइ हइ। सब पोतायल तऽ ओहिमे कीड़ा फतिंगा नहि लागल। बनेलियै यऽ तऽ आब कते होतै, बिका जेतै तऽ 3-4 हजार रुपैआ भऽ जेतै आ नहि बिकलै तऽ खुद कनिका कनिका बिकलै तऽ दू बाजार चलि जाइ हइ, तऽ ओते ढोआ चलिए अबै केहुना। एहिमे घोंघियो भेटी हइ से बना लै छियै, सितुओ भेटी हइ तऽ अपन पका लेली। अथी एते टाटा डोका होइ हइ, ओहो पका लै छियै आ छोटको घोंघी पका लेली। सब तीनू पका के बना लै छियै। पकैली आ सबके जर कऽ के चूना बरका लेली। पकबै छियै अनगुतीसँ फुकली तऽ भरि दिन लागि जाइ छै। साँझ तक सब पाकल गेल, जर कैने गेली, तब साँझमे बरकैली। जाड़ रहल तऽ कनिका सुसुम पानि कऽ देली, नहि रहल तऽ ओहने कलपर से पानि लेली चलाके आ पानि धऽ देली, ओ धऽ देली, बरकि गेल सब भाप लए। चूना बनबै छी 5-6 बरस बनबै छलै हमर सासु, तऽ आब ओ नहि बनबै हइ, हम बनबै छी। पहिने रहलैए, अपना नदी पोखरिमे भेटै छलैए, लबै छलियै, उसनिके छोड़बै छलियै तऽ पकबै छलियै। आब नहि भेटै हइ तऽ आब दूरसँ जाइ छी।